नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आओर हम खोँइछ भरिकऽ चलि अयलहुँ, अहाँ सब खोँइछ भरलहुँ जरूर कहब। आओर छोट सनके एकटा वीडियो दै छी अहाँ सबके, एकटा डालने छी लेकिन तैयो जानकारीके लेल दै छी। आइ सब गोटा अपना दुआरिपर दुर्गा जरूर लिखब। दुर्गा लिखऽके लेल अहाँ सब की करब, पहिले जे दुर्गाके रङ्ग घोरब, जे गाम घरमे छी तिनका तऽ भगवतीके दुआरिपर जे लिखाइ छै वएह रङ्गमे सबटा दियाइ छै, लेकिन एतऽ हमसब जेना शहर बाजारमे जे आदमी हैब तऽ एकटा कनिक रङ्ग घोरिकऽ अहाँ सब की करब, ओहि भगवानके देहरपर पहिले कनिक दुर्गा कनिटाके छोट सनके लिखिकऽ आ उहे रङ्गसँ सब घरके दुआरिपर या तऽ छोट सनके दुर्गा लिख लेब या तऽ अहाँ सब लाल रङ्गके ठोप करब। आइके दिन ई करना एकदम अनिवार्य रहैए, तऽ जरूर करब। इहे जानकारीके लेल अहाँ सबके कहलहुँ हँ। ओना हम एकटा वीडियो सेहो कहि देने छी एहिके बारेमे, लेकिन तैयो सोचलहुँ जे आइ हम अखन खोँइछ भरिकऽ आयल छलहुँ तऽ सोचलहुँ अहाँ सब लग कनिक 2 मिनटके लेल एकटा वीडियो बना ली जे आइ दुर्गा लिखनाइ एकदम अनिवार्य अछि। तऽ जरूर अहाँ सब दुर्गा लिखू। आओर सब आदमी खोँइछ भरिकऽ चलि अयलहुँ, हमहूँ खोँइछ भरिकऽ चलि अयलहुँ आओर मातासँ आशीर्वाद सेहो लऽ लेलहुँ। अहूँ सब गोटा जरूर लेने हैब। माँ भगवती सबके इएह रूप, इएह श्रृंगार आओर अपन आशीर्वाद बाल बच्चाके साथ सबके देथुन, सएह कहैत अहाँ सबसँ आब छोट सनके जानकारी लऽ के फिर अगला वीडियोमे भेट हैब बहुत जल्दी। अखन पाबनि तिहार सब बहुत आबि रहल यऽ, करवा चौथके सेहो लऽ कऽ आयब, अखन कोजगराके लऽ कऽ आयब, तऽ अहाँ सब इंतजार जरूर करब। सबटाके विधके हम जरूर डालब, तऽ अहाँ सब हमर सपोर्ट करैत रहू आओर हमर वीडियोके शेयर जरूर कऽ देब, से आग्रह करब। जँ अहाँ सब नया जुड़ल छी हमर पेजसँ तऽ अहाँ एकरा सब्सक्राइब करू, यूट्यूब देखै छी तऽ, आओर जँ फेसबुक पेज देखै छी तऽ एकरा जरूर फॉलो कऽ लेब। आज्ञा कऽ दिअ, धन्यवाद।